दिक्कत ई है, एतऽ हरिजन सीट छै। हरिजन सीटके रहलाके बादो एतऽ राजपूत राज कऽ रहल है, जबरदस्ती कऽ रहल छै, की बुझलियै? आ ई आओर अपन दमनगिरीसँ सभटा करै हइ आ कोनो काम नहि करै हइ। अपना इच्छासँ केलक, नहि तऽ नहि केलक, मनमर्जी कऽ रहल छै। जे राज कऽ रहल छै तऽ वोट तऽ अहीं सब दै छियनि, हमसब थोड़े देबऽ आबै। की करबै, मजबूरी। दंगबा दबंग सब आओर लऽ लै हइ वोट, डेराके लऽ लै हइ, नहि देबै तऽ मारबो, ई करबो, बहुते तरहके बात हइ के ओहि हिसाबसँ। अपने की की कहै छलियै बाबा? सर, मंगल बाबा जी जे मुखिया बनलै ने, से ओकरा लुरि बुद्धि नहि छै, बुझलियै? ओ राजपूतके ठोपि देने छै। 5 सालसँ वएह कमाइ छै, वएह राज कऽ रहल छै। तऽ बुझलियै? ई कहै छलथि हँ डरा कऽ, तऽ मतलब डराइयो कऽ वोट लै छथिन? नहि नहि, डराके कोइ नहि वोट लै। वोट तऽ मंगल बाबा जीके अपना मोनसँ कोइ देलकै। जय मिथिला, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। हमर सबक चुनाव विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। और एहि कार्यक्रम में आइ हमर सबके टीम पहुँच गेल अछि मधुबनी जिला के पंडौल प्रखंड के बथने पंचायत, और ई बथने पंचायत के खनगांव पश्चिम छियै और ई वार्ड नंबर 3 छियै। आ एतुका वर्तमान मुखिया छथि मंगल मंडल। तऽ एतुका के स्थानीय लोक सब छथि, हम हुनका सबसँ पुछबनि जे अपन कार्यकालमे, चाहे ओ 5 सालके कार्यकाल रहल होइन या 10 सालके, की काज मुखिया जी हिनका सब लए केलखिन हेँ। ओहिसँ पहिले, हिनका सबसँ बात करऽसँ पहिले अहाँ सबसँ आग्रह जे अपने लोकनि हमरा सबके मदद करी, सहयोग करऽके कोशिश करी, चाहे ओ एडवर्टीजमेन्टसँ हुए या क्राउड फंडिंगसँ। एडवर्टीजमेन्टसँ करी तऽ बेसी नीक, जे हमरो सबके लागत जे सेवा दऽ कऽ सेवा लऽ रहल छी। तऽ चलै छी हिनका सब लग आओर पूछै छियनि जे मुखिया जी अपन कार्यकालमे, जे मंडल जी छथिन, की सब काज केलखिन हेँ। की नाम भेल बाबा अहाँके? महेश्वर पासवान। मुखिया जी जे छथि, 5 सालसँ छथि। हँ। की सब काज केलखिन हेँ अहाँ सबके वार्डमे? काम तऽ नहि केलथि हन। एगो हमरा आरके ई ढलाई बना देलक हन थोड़े दूर एतऽसँ रोड तक, आओर किछु नहि काम केलक हन। हमरा सबके नहि बूढ़ा पेंशन मिलैए। अच्छा, अहाँके वृद्धा पेंशन नहि भेटैए? हमरा बुझियौ 60 बरससँ ऊपर भऽ गेल। अथीमे की कहै छै, आधार कार्डमे 72 बरस होइए, 72 74। अप्लाई केने छलियै? अप्लाई नहि केलियै हन, लेकिन कहै छै पहचान पत्र, पहचान पत्रमे से 58 वर्ष चलैए। अहाँके पहचान पत्रमे 58 वर्ष चलैए? हँ। तऽ ओ तऽ अहाँके पहचान पत्रके गड़बड़ी अछि, तकरा ठीक करा लिअ तहन अप्लाई करियौ। आओर की सब काज? अहाँके घर ला पाइ भेटलै प्रधानमंत्री आवास योजनामे? नहि, ई सब नहि मिलल। नहि? शौचालय तऽ नहि, किछु नहि। किछु नहि? नहि, किछु नहि। तऽ मतलब मुखिया जी किछु काज नहि केलखिन हँ 5 साल? नहि नहि, कोनो काम नहि। नहि। अहाँके की नाम भेल काका? राजकुमार पासवान। राजकुमार पासवान। मनरेगा वाला जॉब कार्ड सब बनल छै? मनरेगा वाला नहि, नहि नहि। नहि? एको गोटे के अहाँ सबके वार्ड में नहि बनल छै मनरेगा वाला जॉब कार्ड? नहि। काज नहि भेटलै पूरा लॉकडाउन में? नहि। कै गोटे के बनल छै? आ ई चाउर गहूँम जे अछि से 20 सालसँ हमरा सबके नहि भेटैए, पहिले भेटै छल। किया चाउर गहूँम को मने राशन में नहि भेटै, कोटा में नहि भेटै? नहि नहि। किया? किछु नहि। आब किया नहि भेटै, कते कागजो भरि कऽ देलियै, कते फॉर्मो भरि कऽ देलियै, लेकिन तैयो तक जे छै से हमरा राशन सबके कार्ड अछि? राशन कार्ड नहि अछि। नहि अछि तऽ अप्लाई करबै तहन ने बनत। अप्लाई तऽ कते केलियै, लेकिन कोनो सुनवाइ नहि, किछु नहि। तऽ लॉकडाउन में तहन मुखिया जीके कहै छियनि तऽ मुखिया जी कहै छथिन हमरा बसके नहि बात नहि हइ। तकर बाद ई वार्डके कहै छियै तऽ ओ कहै छै हमरा बसके बात नहि छै। के छथि वार्ड मेंबर, के छथि नाम? ओ चमर की ना है हो, गंगा राम। तऽ हुनको कहने रहियनि? हँ, हुनको कहने रहियनि। हुनको बसके तकर बाद बात नहि। सी एम जे छथिन, सी एम के द्वारा जे हुनको कहलियनि तऽ ओहो कहलखिन जे हमरा बसके बात नहि छै। 20 टाका रुपैओ ठकि कऽ चलि गेल। अच्छा, 20 टाका रुपयो लऽ कऽ चलि हँ, गेल? हँ। कथी लए? राशन कार्ड के अथी लए? जी। तऽ अहाँ सबके मने मन पूरा लॉकडाउन में कोनो काज नहि भेटलै मनरेगा के तहत? नहि नहि, कोनो कागज नहि। तऽ अहाँ सब गेलियै ने मुखिया जी के कहऽ लए जे एते बड़का योजना निकलल छै, ओहिमे 100 दिन के रोजगार दै के गप मुखिया जीके छलै? कहैत कहैत हारि गेलहुँ, बुझलियै ने? तऽ की कोनो सुनवाई नहि? कोनो सुनवाई, कोनो सुनवाई नहि। की नाम है बाबा? वृद्धा पेंशन से हमरो नहि भेटै अछि। अच्छा, अहाँके तऽ शायद उमर नहि भेल है वृद्धा पेंशन के, तऽ केना भेटत? की की नाम है बाबा अहाँके? हिरण पासवान। अच्छा, वृद्धा पेंशन भेटै छै नहि? अहाँके? किछु नहि मिलै छनि तऽ। अप्लाई केने छियै? अप्लाई कते बेर भेलै, मगर कोइ सुनवाइ नहि छै। की की कहै छथि मुखिया जी? मुखिया जी की देखता, कुछो नहि। किया, किछु काज नहि केलथि है 5 साल में? कुछ नहि। मुखिया जी के अपना पावरे नहि छनि तऽ दोसर के की देखथिन? तऽ वोट दऽ कऽ तऽ अहीं सब जिताबै छियनि, पावर मुर्दा नहिये वाला है। के जिता दै छियै। बुझलियै ने? देखियौ, जीतला के बाद में कोनो फेर सुनवाइ नहि छै। जब तक ने वोट लै राशन के कार्ड रहै, हमरा अभी तक सबके जे दै फल्लाँ छथि छी, चिल्लाँ छी, वोट जे अगर ने हारि गेल, कोनो वृद्धा तकर बाद पेंशन, ने फेर फन्ना ने सुनवाइ। चिन्ना, कुछ नहि। किछु किछु काज नहि किछु भेलै। नहि। की कहै छलियै काका अहाँ? कहलहुँ, मुखिया जी जीतलाके बाद पब्लिकके फेर नहि देखै छै। आ एखन वोट जे लैके छै तकर बाद देखियौ ने दिन राति जे है से जमीनके माटि नहि रहऽ देत। एखन एखन आबै छथि? एखन तऽ अबै छथि, कोइ कोइ अबै छथि, लेकिन आब लेकिन तऽ एता वोट दऽ कऽ तऽ अहीं सब जिताबै छियनि, दोसर तऽ नहि आब की आबैया। करबै से हम बुझै छियै जे एना करथिन। हँ, विश्वास पर दै विश्वास छनि, ओ पर दै बात सही छै। की नाम है काका अहाँके? रामदेव पासवान। की सब काज केलथि है मुखिया जी अपन कार्यकाल में? वर्तमानमे अहाँके 5 सालके अन्दरमे ओ जीतलथि, लेकिन किछु नहि केलथि। हँ, किछु काज नहि केलथि? कोनो काम नहि केलथि। मनरेगा वाला काज सब भेटै छै? जॉब कार्ड छै? कुछो नहि छै, सभटा भराके देल गेल छै, जॉब कार्ड रखाल छै कि, लेकिन कुछो नहि मिलै छै। कते दिन पहिले बनले जॉब कार्ड? 2 साल पहिने मिललै। आँय, 10 साल पहिने मिलल छै। तऽ अहाँके सबके लॉकडाउन में कोनो काज नहि भेटलै? कोनो काम, कोनो काम नहि भेटलै। गेलियनि मुखिया जी के कहऽ लए, शिकायत करऽ लए? शिकायत तब 100 बेर करल गेलै हन, लेकिन ओ सुनतीहिन तब ने। कोनो सुनवाई नहि? कोनो सुनवाई नहि छै। ठीक छै। तऽ किछु एतऽ स्त्रीगण सब सेहो छथि। हम काकी, आउ आउ ने, आउ बजियौ ने, की दिक्कत छै? की की दिक्कत की भेल कहियौ। दिक्कत ई है, एतऽ हरिजन सीट छै। हरिजन सीटके रहलाके बाद एतऽ राजपूत राज कऽ रहल है, जबरदस्ती कऽ रहल छै, की बुझलियै? आ ई आओर अपन दमनगिरीसँ सभटा करै हइ आ कोनो काम नहि करै हइ। अपना इच्छासँ केलक, नहि तऽ नहि केलक, मनमर्जी कऽ रहल छै। जे राज कऽ रहल छै तऽ वोट तऽ अहीं सब दै छियनि, हमसब थोड़े देबऽ आबै? की करबै, मजबूरी। दंगबा दबंग सब आओर लऽ लै हइ वोट, डेराके लऽ लै हइ, नहि देबै तऽ मारबो, ई करबो, बहुते तरहके बात हइ के ओहि हिसाबसँ। अपने की की कहै छलियै बाबा? अगर मंगल बाबा जी जे मुखिया बनलै ने से ओकरा लुरि बुद्धि नहि छै, बुझलियै? ओ राजपूतके ठोपि देने छै, 5 सालसँ वएह कमाइ छै, वएह राज कऽ रहल छै, बुझलियै? ई कहै छलथि हँ डरा कऽ, तऽ मतलब डराइयो कऽ वोट लै छथिन? नहि नहि, डेराके कोइ नहि वोट लै। वोट तऽ मंगल बाबाजीके अपना मोनसँ कोइ देलकै? कोनो मुखियाके अपना मोनसँ दै? जीतलाके बाद तऽ कहै छै हम एना करब, ओना करब, ठोपि दै छै अनका पर। लुरि ओकरा रहै नहि छै, बुझलियै? अनका पर ठोपि देलक, पढ़ल लिखल पर ओ अपन मुखिया ओ कमेलक छथिन आ काज दोसर करै छै। दोसर दोसर करै छै, बुझलियै? किछु काकी सब सेहो छथि, तऽ हम हिनको सबसँ पुछबनि, कियाकि एखन स्त्रीके सेहो बहुत जरूरी छै जे ओ सब रहै छथि आङ्गनमे आओर की सब काज भेलैए, तऽ इहो जाननाइ बहुत जरूरी छै। की नाम अइ दाइ अहाँके? रीना देवी। की सब काज केलथि हँ मुखिया जी? कुछ नहि हमरा काज केलथि हन। किछु नहि? कुछ नहि। हमसब 6 साल 7 साल घर वाला के मर, एखन तक वृद्धा पेंशन नहि दऽ रहल जे छथि। तऽ अहाँके वृद्धा पेंशनके उमर भऽ गेलै? उमर भेल नहि छै, देख आनि कऽ देखा दे। मुसलमान छियै से नहि देखै छियै? अच्छा, तऽ अप्लाई केने रहियै? अप्लाई केने रहियै 2 2 बेर, एको बेर नहि सुनवाई केलकै। की की कहै छथि मुखिया जी? मुखिया जी के ब्लॉको से अप्लाई केलियै, कुछ नहि मिल रहल है हमरा। कहै की छथि, जाइ छियनि शिकायत करऽ? कहै छै शिकायत करऽ आइ हेतऽ काल्हि हेतऽ, ठकिते छै मुखिया जी सब दिन। पर सुनवाई किछु नहि? कुछ सुनवाई नहि। घर लए पाइ भेटल छै अहाँके? घर नहि भेटल है हमरा, कुछ नहि, ने घर मिलल है, ने कल मिलल है, ने बाथरूम मिलल है। शौचालय लए सेहो नहि? कुछ नहि। की नाम है अहाँके? रीता देवी। अहाँके की सब भेटलै मुखिया जी के कार्यकाल में? पाइ ताइ घर तर लए भेटलै? कुछ नहि भेटलै। किछु नहि? शौचालय लए? कुछ नहि, घर शौचालय कल नल किछु नहि देलकै। तऽ जाइ छियै ने सब शिकायत लऽ कऽ? शिकायत लऽ कऽ छै, राशन कार्ड लए दौड़ै छियै, 2000 3000 रुपया खर्चा भऽ गेल, आ से तऽ राशन कार्ड पूरा पंचायतमे ककरो नहि देने कथी छै। लए 2-3 हजार टाका खर्चा भऽ गेल? जाइ छलियै मधुबनी पंडौल। अच्छा, ओहि दुआरे। कते दिन पहिले, कते दिन पहिले अप्लाई केने छियै राशन? राशन कार्ड 7 साल भऽ गेलै, एक बेर केने छलियै 5 साल, तऽ ओहो के रद्द कऽ देलकै, रिसीविंग देलमे रद्द कऽ देलकै, आ तकर बाद जाकऽ फेर से देलियै फॉर्म भरि कऽ एबरियो तऽ किछु नहि भेलै, कोनो काम नहि, चेक करै लए तऽ कहै छियनि मुखिया जी के जा? रद्द है किया नहि बनि रहल छै से की कहै कहलियै? छथि? मुखिया जी कहै छै बनतै बनतै, अपन ओ रखने छथिन। तऽ कोनो काज मुखिया जी नहि केलथि है? किछु नहि। पंचायत समिति के चिन्है छियनि? पंचायत समितिके हम कनिया भुरिया कतऽ जेबै, अपने रोजगारमे लागल रहै छथिन, कमेबै नहि तऽ खेबै कतऽसँ? राशनो कार्ड नहि देने छथिन। कोनो काज भेलै पंचायत समिति द्वारा या जिला पार्षद द्वारा? ककरो द्वारा नहि, कोइ नहि किछु केलकै, कोइ नहि किछु। किछु नहि। अहाँके की नाम भेल काकी? कनि एहि कात घुमि जाउ। की नाम है अहाँके? हमर नाम भेल डोमनी देवी। हमरा सबके हुन किछु नहि देने छनि, बुझलखिन? मुखिया सरपञ्च लग दौड़ैत दौड़ैत, वार्ड लग दौड़ैत दौड़ैत टाँग टूटि गेलनि हमरा सबके। की कहै छै जे पंडौल दौड़ैत दौड़ैत पैसा खर्चा होइत होइत काम बरदा बरदाके गेलियनि, किछु नहि कोइ देलखिन। कोनो हमरा आरके मने सुनवाहे नहि, कोनो वैल्यूसने नहि दै छथिन। कहै छथिन जे मुखिया लग जाउ आ बी डी ओ लग जाइ छियै तऽ कहै छै अहाँके मुखिया काम करत कि हम काम करब। अच्छा, ओ कहै छथि मुखिया करता, मुखिया कहै छथि ओ करतथि। आ मुखिया जी कहैया जे अथी हेतै तऽ चलब अहाँ पंडौल तऽ काम करा देब। मुखिया जी लग जाय जाय टांग टूटि गेल हमरा सबके, ओहो नहि किछु केलखिन। कोन काज लए जाइ छलियनि मुखिया जी लग? राशन कार्ड बना दिअ, नहि इंदिरा आवास देने छथिन, नहि ओ शौचालय देने छथिन, कथू लए नहि, घर लए सरकारी जे। हँ, आ वोट गिरबै छियनि साले साल जे सरकारी जेना जते चीज छनि हमरा सबके किछु नहि दै छनि 20 सालसँ। किछु अहाँ सबके लाभ नहि भेटलै? कोनो लाभ नहि, मने बुझाइ हइ जे सरकारी लाभ हमरा सबके कोनो नहि, कोनो नहि। मतलब बोनिहार छियनि, बोनि करै छियनि, आ इएहमे दिवस जाइ छनि, लेकिन किछु नहि हमरा आरके तकलखिन मुखिया जी, किछु नहि केलखिन। ठीक, की नाम है अहाँके? हमर नाम संतोषी देवी। अहाँके की सब लाभ भेटलै? किछु घर तर लए पाइ सब भेटलै? नहि, हमरा किछो नहि देने अछि। शौचालय लए? किछो नहि। तऽ आंगनबाड़ी छै, बच्चा सब कतऽ जाइ छै पढ़ऽ लेल? आंगनबाड़ी जाइ छै, छै आंगनबाड़ी जाइ, हँ जाइ। ओहिमे होइ छै पढ़ाइ लिखाइ? हँ, पढ़ाइ लिखाइ होइ छै, पढ़बै छथिन। खिचड़ी सब सेहो वितरण होइ छै? नहि, खिचड़ी कहियो मन होइ तऽ दै हइ, नहि तऽ नहिए दै हइ के। ओहो ई बाल बच्चा सब कतऽ जाइ छै? तऽ ओ घरे पर रहै छथिन, घरे पर खाइ छै। आब जहियासँ ई लॉकडाउन लगलै तहियासँ सेहो बाल बच्चा सबटा घरे पर रहै छै। पंचायत समिति द्वारा कोनो काज भेलैया अहाँ सबके एतऽ वार्डमे या टोल? पंचायत समितिके अभी तक तऽ चिन्हबो नहि करै छियै, तऽ काम कतऽसँ हेतै? चिन्हतो नहि छियै? चिन्हबो नहि करै छियै। जिला पार्षदके फंडसँ कोनो काज? कोनो काज नहि, कोनो फंड कोनो अथीसँ नहि कोनो काज भेलै हन। कोनो काज नहि। की नाम है अहाँके? पूनम देवी। अहाँके की सब भेटलै मुखिया जी के कार्यकाल? नहि कुछो। नहि किछु। तऽ जाइ छियै ने सब शिकायत? जाइ छियै तऽ कहै छथिन ओतऽ जाउ पंडौल जाउ, पंडौल जाइ छै तऽ कहै छथिन ओतऽ जाउ मुखिया लग जाउ, तऽ नहि देने छथिन। मने एक दोसर पर थोपैत रहै छथिन। तऽ पंचायत समिति के चिन्है छियनि या जिला पार्षद के? कनिया मनिया कतऽ जेबै, अपने रहै छथिन। कोनो काजो हुनका सब द्वारा नहि भेलै? किछु नहि, नहि घर। मुखिया जी आबै छथि इम्हर घुमि कऽ कि देखऽ लए कि अहाँ सबके स्थिति की अछि? नहि अबै छथिन, नहि किनको किछो भेबो कयल तऽ नहि आयल। नहि। अहाँके की नाम है? इंदू देवी। इंदू देवी। तऽ मुखिया जी जे नहि आबै छथि, अपन पूरा कार्यकालमे इम्हर नहि एलथि अहाँ सबके स्थिति देखऽ लए, वोट दऽ कऽ तऽ अहीं सब जिताबै छियनि, तऽ किछु काज नहि केलथि हँ पूरा 5 सालमे? किछु नहि, किछु नहि करै छथिन। रोड उड किछु नहि, गली कुचीमे कादो उदोमे चलै छै, कोनो अथी नहि करै। किछु किछु सुनवाइ नहि? अहाँ सब जाइ छियनि कहऽ लेल? तऽ जाइ नहि छियनि, कए बेर दौड़ै छै। किछो नहि भेटलैया? मने एतेक सारा योजना छै, घर लए पाइ, शौचालय, ई सब किछु नहि भेटलैया? किछु नहि। अहाँ चिन्है छियनि पंचायत समितिके या जिला पार्षदके? नहि चिन्है छी हमसब। नहि। तऽ देख रहल छी अहाँ सब जे हमसब एखन बथने पंचायतमे छी आओर खनगाँव पश्चिममे छी, तऽ एतुका जे लोक सब छथि, चाहे ओ स्त्रीगण होथि या पुरुष सब छथि, सब इएह कहि रहल छथि जे मुखिया जी अपन कार्यकालमे किछु काज नहि केलखिन हेँ। केओ अपन काज लए दौड़ैत दौड़ैत परेशान भऽ कऽ छोड़ि दऽ रहल छथिन, तऽ केओ कहै छथिन जे करबै की, आशा रहै छै तऽ वोट दै छियनि, लेकिन वोटके बाद फेर वएह बनि जाइ छथिन, कोनो काज नहि करै छथिन, जनता लग पूछहो लए नहि आबै छथिन। आओर ई मुखियेटा नहि, पंचायत समिति होइत, मुखिया होइत, जिला पार्षद होइत, हुनका सब द्वारा इवेन एतऽ तऽ लोक चिन्हतो नहि छनि जे पंचायत समिति छथिन के, जिला पार्षद छथिन के, तऽ काज तऽ बहुत दूरके बात छियै। तऽ ई लगभग हर पंचायतके हाल छियै आओर ओसब गद्दीपर बैसल छथि आओर लोक हुनका सबके जनप्रतिनिधि बनेलकनि हँ हुनकर लोकके सेवा करऽ लेल, लेकिन सेवा ओसब कतेक कऽ रहल छथि से लोकक मुँहे अहाँ सब सुनि रहल छी। आओर ई बथने पंचायत छै, तऽ हमसब एकर आओर किछु गाँव सब छै से बता दी जे खनगाँव पूरब, रुचौल, मोइन टोल, चामी टोल, बथने, हमसब अहियो सब गाँव पहुँचब, कियाकि हमर सबके टीमक ई उद्देश्य अछि जे सिर्फ कोनो पंचायतके एकटा गाँव नहि, बल्कि हर गाँवमे जाकऽ ओहि जमीनी हकीकतके अहाँ सब तक पहुँचाबी जे अपन अपन जनप्रतिनिधि सब अपन अपन गद्दीपर बैस कऽ लोक लए कतेक सेवा कऽ रहल छथि या कतेक काज हुनका सब द्वारा पूरा 5 सालके कार्यकालमे भऽ रहल छनि। तऽ बनल रहू मिथिला मिरर संग। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, बथने पंचायत, पंडौल, मधुबनी।